के मुंह पर धर दे ओना तो बजे ओना तो बजे दिको तोरा के मैं के मार दल के बजर बेर कटा गेलै अखन तलिक घर में धूमो धोकोर नहीं देखै छियै। आ चर्च बुझाइया एकरा सबके काम तिहार केना की है यौ? अरे तोरी में की समाचार है? ए यौ की कहू, कतऽ टहलै छियै? कतऽ टहलै छियै, गामे घर में ओने आने करै छियै, तकर बाद में आब की कहू। बैठू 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 बैठू। कहू अहाँके आब बेटा पुतोहु केकरो कहल में है? ओ तोरी में इएह गप तऽ हमहूँ कहै छी। इएह ने कहै छै ने बेटी बुझै वृद्ध हमहूँ भेलहुँ, अहूँके पूरा दाँत टूटि गेल। जय जय है। आब तऽ अहाँ हमरा बुझाइया सौंसे अल्हुआ मुँह में चलि जय जाय। जय सीताराम। रे सा एहने एहने गप तू हमरा सिखबै नहीं नहीं, कुटुम्ब से है गप कहलहुँ है, अल्हुआ लेकिन मुँह में चलि जायत सौंसे। रे सा तो चश्मा केहन लगा हो ना रे, तू एकदम हरम जाला। बैठू बैठू ना भाई, हमरा अहाँ में मजाक सब दिन चललै। हाँ से होइ छै, से होइ छै। है यौ, कल आब ओ जुग जमाना नहीं रहि गेलै, बुझलियै ने? ओ भाई कथी हटा खोखी हमरा बड हरान करैया। बैठू कहलियै, हमरा घर के स्थिति जे देखबै तऽ बड गंभीर बुझायत, बुझली ने? अहूँके तऽ सएह बात है। बाप रे बाप, ई ने पूछू, ई ने पूछू, ई ने पूछू, केकरो कहल ने कोई करे है। नहीं करै छै आइ हीरो तऽ। बैठू बैठबो करू। हाँ, कनि बैठू। कनि चाय के व्यवस्था कनिया है, कनि चायो ताइयो जे बना। नहीं सुनै छै हमर बोली। हाँ, हाँ, कतबो हाँ। किछु कहली तऽ। हाँ, आब ने बेटी पुतोहु कोई गुदा नहीं है। अच्छा रुकू, हम अबै छी। कनिया, कथी भेल? कनि कनि चाय बना दी था, एगो हमर संग आयल छै। ओ अहाँके संगी आयल छै तऽ हम चाय बना दू? नहि दूध है, नहि चीनी है, नहि चाय पत्ती है, केना के हम चाय बना दू? आ ई गिलास फेकल छै से चाय लगले छै, एहिमे पिलाग कि नहि पिला? नहिये पड़ल है गिलास। तऽ गिलास पड़ल है तऽ भोरे चाय बनेलियै तऽ जम्मे के पीलक कि आ नहि? एकरा की बना देबह तऽ की भऽ जेतह? दूध और चाय पत्ती रहे के चाही ने से हम चाय बनेबै। हे भगवान। गर्मी गरम चाय आनि के मुँहे में झोंकि देब हम, रुकू। सटाक द बात जेना बुझाइ छै कैच कऽ लेलकै। अच्छा ठीक छै। एह की पूछै छी? बे दाम भऽ जाइ छी, हम वृद्ध भेलहुँ हे, दूधे नहि छै, नहि तऽ चाय अहाँके बिना पियौने हम नहि जाय दीती। बाप रे बाप। बैठू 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 ना। यौ एहने एहने संगी अहाँ रखै छी आँय? यौ बाल यौ बच्चा अहाँके तऽ कोनो ठेकान नहि हेतब। की पूछै छी? बेटी पुतहु आ सब घर के अहूँ। अरे तखनी से हम बैठल छी, कहै छियै चाय बना कऽ लाउ, चाय बना कऽ लाउ, आ यहाँ कहै छियै कुछो नहि। अहाँके दुख दर्द हम बुझै छियै, हमरो यहाँ बुझियौ ने, बेटी पुतहु केहन होइ छै से नहि देखै हाँ छियै? से तऽ होइ छै, से से बुझ गेलियै या तऽ पटकि देलकै हंडी के, कहै छै दूध नहि छै तऽ चाह पत्ती नहि छै तऽ ई नहि छै। की पूछै छी? बाप रे बाप। यौ की करबै, आब इएह जुगे भऽ गेलै। जुगे भऽ गेलै खराब। इएह जुगे भऽ गेलै, आब की करबै अहाँ? आब बुढ़वा सब अहिना ही टक टक तकैत तऽ हम रहू चलै छी आ तऽ। केरा सोहि के हौ। खाइत रहू। बैठू बैठू। नहि नहि, हम चलै छी। केला तू सब ओते डिरिया छै, हल्ला करै छौ, भाव भाव करै छौ, माथा तहन से उड़ि गेल। हम बाड़िए से सुनते आबै छियै, बाड़िए दनी एलम चोरिए चोरिए तऽ। आ तऽ देखी ने, कनि खाय लए बनलै या किछु? अखन तक खाना नहि बनला, नहि खेला तू? कथी खेबै? दैव के कपार 100 बेर कहल जाइए। हमर संगी आइ बुझैत सुझैत एन्हर चलि एलै टहलै लए, भेंट करै लए। एक ठोप चाह के नाम कहलियो से तऽ हंडी 17 बेर पटकल कौआ। अच्छा रख तू, हम देखै छियै। हम पैर हाथ धो दे, हमरा माथा गरम कऽ देलक तू सब। बेटा छियै ई। हाँ। सार एक लमर मौगा एक लमर। आहा। एहि जा बड नीक गप करत आ ओहि जा जायत तऽ दुनू प्राणी फुसुर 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 टाइम पास। यौ की कहै छी संगी, यौ इएह जुगे भऽ गेलै। हाँ इएह जुगे भऽ गेलै। तो कथी तू सब बतिया छै? इएह जुगे भेना तऽ समझ नहि आबैया। अरे बौआ रे, तखनी तक तू गेलियै खेत आ ओ जे मत चाय ला हल्ला करे, आ तखन तक बैठल छियै, कहै छै बहुरिया, कहै छै चाहिए नहि है तऽ बोलू उठा कऽ बोलू। बैठू बैठू। बैठू। तऽ मुँहेमे ढारि दै छी। एहन भेलै बात यौ। कहता हमर एकटा संगी सुनलकै, की कहते 10 दे बजते। चुप ने बाबू, लोको सुनते अगल बगल के जाइत आबै तऽ की कहते? नाम हंसऽ लगतै। से तऽ लाज आ होइए। ओ छौड़ा गेलक कतऽ तितलौका? जाने गेलै वो हमरे है कि कतऽ गेलै से कोनो ठिकाना है। ओ आवाज छोड़ा के टंगड़ी हम सरिया के तोरे भरो दिन के पोखर में चाही त चुपकैत रहे छै, माल जाल के सानी लगने न कुछो, माल जाल नहीं त हुकरे हमर। तऽ हम कते ओकरा तकने घुरियै रौ। आ कतऽ गेलियै? कतऽ गेलियै? बजबो करे को बेर। कहै छियै खाना नहीं बना खेता के बुढ़वा जेते हुकरे है आ बजे है। आहा आते मात्र खाना चाही, मशीन छै हमसे चट दबर खाना भ जेतै। अहाँ के जखन जे सुनै छी तखन हमेशा सुनै छी कटाहे वाला बोली। कथि कटाई वाला बोली बोलै छै? हम जे बजै छै से निमने बजै छै, बुझलियै? अहाँ जे बजै निमने बजै छै। आ बुढ़वा तऽ बैठल है, ओकर संगी बैठल, कनी चाय बना के नहीं दऽ सकै दूध छियै? रहतै हम तब ने चाय बना के देबै। कथि एहि घर के नौकर छियै हम, सबके लागि सब कुछ करते अरे रहबै। बाप रे बा। ई कर ऊ कर कथि है? हम बाप- आदमी छियै, कोनो मशीन नहीं छियै, बुझलियै? आ बाबू जे कह रहले कि अखन तक खाना न मतलब 10 बेर हम भूख देली खाना ले, अखन तक खाना नहीं देलको। हमरा कहै छै धिपले मुंह पर डाल दै छै छोलनी, धिपले करछू धऽ दै छै मुंह पर, एनाहिते कहूँ बजल जाइ है। हैं झूठ नहीं बाजू, हम नहीं करै छी बुढ़वा के ओहन बात। बुढ़वा नहीं तऽ कहूँ हमरा कहतै? कथि ओनाहिते कहतै? बाप रे बा, हम चौरी से हम एली। ओ माँ गो, हमर बेटी के देख दे आइ केहन भऽ गेल है। देखी जहाँ कुछ जगह छै तऽ बच्चा के उठा ले कोरा में के बच्चा के बहाना लगबऽ लगे है। कथि हम बच्चा के बहाना लगले? देखी तो हमर बेटी केहन भऽ गेल है लेट उठ के। मैं गई पेट में दर्द करो, भूख खाए ला दे गए। देखी गे देखी मैं गे अकरे कमी छले ले रे। सोचे ले ले। रे साला चोट्टा नहीं तुम कतऽ छली भरि दिन? कतऽ छली भरि दिन? में नहाय छलिए। साला तोरा भरि दिन पोखरे मिले हो, भरि दिन जो न पोखरि में करिया पेट नहीं भरि गेलो नरमा है, जो न चुपकैत रहिया पोखरि में। साला माल जाल के निशानी लगेली रो कुटी सानी, माल जाल हमर हुकरे एकदम से। अहाँ नहीं कर सकै छी, अहाँ के बाबू जब ओतऽ बैठ के खाइ है, बैठे है, ओनाहिते ते ओनाहिते आबै है खेती बाड़ी से। फेर कह दै छी अन्ना ने मुंह लागल जवाब करल करू। कथि हम जो मुंह लागल जवाब दै छियै? अच्छा, ओनाहिते हम- खेती पाती करी हम मतर बेटा, आ जब में कुछ कहती अहाँ के बाप मात्र ई पैसा मात्र लेला जाने है, खेती अच्छा। पाती करे नहीं सके अहाँ के बाप। हम असगर ओहन टहटौआ रौद में चौरी में हम टटाइ छी कोदारि पानि के, अखने एली हम गोड़ हाथ धोली, बुढ़वा के गप सुनि चल के कहै छै धिपले कलछु मुंह पर धऽ दे। अहाँ के तऽ बाऊ के काम है उहे है, बैठ रहत 10 के बोला दे दुनिया भर के खिचार खिचार करत अपन घर के बात। ओ छौड़ो के कहते माल जाल के कनी कुट्टी सानी लगा देला से नहीं भेल हमर अहाँके? बेटा गेल नहीं छलै, गेल छलै तऽ पोखरि दिसन माल के लऽ के गेल छलै ना। माल देखै छै बान्हल कुट्टी नादि पर, ओ तऽ खम्हा पर अहाँके छै माल गेल छलै, उ गेल छलै कनि पोखरि नहाय लए, पुछियौ तऽ। रे बेटा रे दिया तऽ तू सबटा दुनू माय बेटा मिल के पागल बना के रखनी हमरा। पोखर में नहाय छलिए। नहाय छलिए, माल जाल के नहीं लागल छलिए। देखो ना साला के देह पर जना 12 बजे, हाँ, हमर बेटा 12 बजे माल देखो। के गेल हम। ओना तऽ हमर बेटा लैट के हड्डी भऽ गेल, एहि घर में नहीं खाय पीबै के कोनो ठेकान है। सबटा अहाँ के बसेल है, अहाँ सब बस अहाँ के कारण से, अहाँ के बाप के कारण से होय, हमर बेटा लैट के केहन भऽ गेलै, हमर बेटी के देखू केहन भऽ गेलै। लेट के अथी भऽ गेलै, लेट के अथी भेल कर। जाओ ने जल्दी खाना लाओ। आलू धिपले धिपले भरि छिपा। मन माने भऽ खाना गेल एखन तक नहीं बनेलियै? हाँ नहीं बनल खाना, बनाबे लए गेल छलियै, औधन चढ़ल है। लोग अर्थात बजे कि आना बजे धिपले धिपले मुंह पर धऽ दे, ओना तऽ बजे, ओना तऽ बजे धिपले दे तोरा गे मैं के मार देलकै बजर खसुआ। तखन से कहै छै खाय ला तऽ सुने नहीं है, खाना के जखन तक बनले नहीं बना दे धिपले धिपले मुंह पर हमरा दऽ दिअ। तो हम बनबै छलियै ना, औधन चढ़ल है, देखू कतऽ जाके। कथी देखिए हम औधन जाके? औधन देखिए, औधन देखिए। बजर खसुआ ओना हमरा पर हाथ नहीं छोड़ू, कहि देलियै हम। मुंह लागल अरे मुंह लागल। बाढ़ि बराबर केला सब भनसा भऽ जेतै। धिया पुता बरसाइने होइ छौ, बरसाइने, एकरा देह में दम कते है रौ। खाय ला माने हमरा बज हमरा उल्टा मुंह पर जवाब दे के तोरा धिपले धिपले लावा ने मुंह पर धऽ दै छै सरिया के। कहता ई बात तोरा कहि के छलौ अखन तऽ आयल छलै रौद बसात में से। आ तोरा से कहलक के धिपले चाय मुंह पर धऽ दिया। हां धिपले चाय बोलू मुंह पर धऽ दै छियै बोल। कल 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 बज कल बज देखी तऽ। फिर बज फिर बज। मार देली तऽ भेट गेलौ, खा लेले कि ने? हैं? जा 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 जाओ जा ले ना यार, खा के ना आलुआ। सबटा तोरा केला दरा, तू यहाँ से बहसा के रखन जकरा आ छोड़वा के रखन से बहसा के। रे ता तोर ओके अब ये साला ना बोल बोल। एकरा जे मारै छै आ खाइ छला वो हम दू बनाबै छौरा के मारै। तू जे घर पर छला त कहता न कुटी सानी लगबैला, भरि दिन जे पोखर में चुप के आना है, बुखार लगते कि न लगते? अरे नहाय छलियै पोखर में, एके डुमी नहेलैया, एके डुमी नहेलैया। तोरे हम चमड़ैया खींच लेबो, घर पर जा त नीक जगह रहल कर। आब जे छै सात दिन से नहाय ला जे गेलही त बड मारि मारबौ से कहि दै छियौ। नहीं नहै है, बुझली कि ना? बुखार लगै छै। जोर से बज ना, नहीं जेबै। नहीं जेबै आब। हता ना बज ना, साला देह में ना होती, खेने नहीं छिराव। चल चल चल, बुझलियौ तू एक नंबर झगड़ो वाला, चल भाग, दुनू बात ते तेहने छै। माथा गरम कर देने हमरा तू। कोदारि फाड़ि के खेत में से एलियै एते जड़ में। हड्डी जे छौड़ा के देखाइए हड्डी होइए सरंगी के गठरा जना रहे। छोड़ा तू हमरा तो माथा ने ये काम त कर। जा ना तू। कथी कहै छौ तू? ये त जा ना। बता कथी कहै छौ तू? बैठिए जमा। बता। काहे? अहाँ से एना हल्ला गुल्ला करै छियै, बेटी पुतोहु अखनी केकरो में कहल में नहि है आ उरुस के से भागल जाइ है तऽ के पकाओत खाना के? ये है गप कहै छै, एकरा नहि बुझै है यौ। तऽ हे तऽ हम अहाँ रहू बैठू, हम चलली। यौ। अहाँ बड़ ढगर लायक छी। नहि बुझलियै। अच्छा, कनिया के हम समझा दै छी, कनिया के समझा दै छी। समझा दियौ आ एकरो कनि समझा दियौ एकरो। अरे बौआ। हाँ। आज के युग में एना करबही तऽ गड़बड़ भऽ जेतौ। कनिया ओकरा समझा बुझा कऽ राख, बुझले? आ एना पीटम पीट। एना पिटम पी करबही तऽ ओ की की कहियो काका, समझा से मुंह से तोरा मुंह लगा जवाब कर लगे ते तोरा मारि बैठलिए। बुढ़वा कहने गेले चाय दिया तोरा पिए दुआरे बन कहल के बना देला आ मुंह लागल जवाब करऽ की लगले कहानी। करबह, की करबह, एहिना होइ छै, एहिना होइ छै। समझा बुझा कऽ राखल जाइ है, बुझलियै ने? एना है। अच्छा, ठीक। अहाँ रहू, हम ठीक। चलै ठीक छी। है, जाओ जाओ। ठीक है, बड़ी ठीक है। खाने बैसलैया तऽ कहै छी तोरा बुझते ना छी तऽ देखी जनाना के लोग बड़ी आसन से बसबै छै। आब अखन एलही तमसाल 2 लाठी मारि देलही, खाइत रह। की खेबै आब?